नमस्कार, अपने लोकनिक स्वागत अछि मिथिला 24/7 में। हमसब एखन झंझारपुर विधानसभा से एक ताजा अपडेट लए के एलहुँ हँ, जैसे झंझारपुर विधानसभा के की अछि हाल से बतायब। तऽ जे छै से पूछऽ चाहबै हम अजय जी से, जे हमर सहयोगी छथि, की स्थिति छै एखन झंझारपुर विधानसभा के? जी, नीतीश मिश्रा जे छै भारतीय जनता पार्टी कैंडिडेट, काफी आगा निकलि चुकल छै। ओ आगू छथि एखन। ठीक छै, 41,265 वोट एखन तक। नीतीश मिश्रा 41,265 वोट भेटलनि एखन तक, ओ बहुतो वोट से आगू चलि रहल छथि। रामनारायण यादव जे विपक्षी उम्मीदवार छथिन, पार्टी के छलखिन, हुनका जे छै से 18,196 वोट एखन तक कुल भेटलनि। 18,196 वोट, देख लियौ जे 23,000 लगभग वोट के फासला चलि रहल छै अहाँके रामनारायण यादव और नीतीश मिश्रा के बीच में। तऽ रामनारायण यादव बहुत पाछू भऽ गेल छथि नीतीश मिश्रासँ। एहिठमासँ नीतीश मिश्राके लगभग जीत आब जे छै से देखा रहल अछि, आओर ई जे छै से अहाँके 23,000के जे मार्जिन छै, एकरा मैनेज करैमे बहुतो वोटके अथी गिनती बाकी नहि छै आब। तऽ भए सकैए जे छै से आब नीतीश मिश्रा जे छै से मार्जिनसँ चुनाव जीत जेता। तऽ लगातार जे छै से ओ आगू चलि रहल छलथि। हमसभ जे छै अथी जे देने रही जे वोटसँ ओ जीतता, मगर एतेक बेसी वोट हुनका आगू रहतथि ओ से हमरा सबके आशा नहि छल। मगर एखन जे छै से बहुतो वोटसँ आगू चलि रहल छै, 23,000 से ऊपर मार्जिन छै एखन दुनू पार्टी के बीच में। तऽ लगातार जे छै से चौधरी सेहो छलखिन, वीरेंद्र चौधरी जे पूर्व सांसद सेहो छलथि झंझारपुर के, हुनकर स्थिति 1,500 वोट टोटल। हुनका मात्र राष्ट्रीय लोक समता पार्टी के उम्मीदवार छलथि, हुनका मात्र एखन 1,500 वोट भेटलनि, तऽ बहुत ज्यादा वोट नहि हुनका भेटलनि। जनमत पार्टी के कैंडिडेट छलखिन ओम प्रकाश पोद्दार। ओम प्रकाश पोद्दार, हुनका एखन तक भेटलनि। हुनका देखियौ, मतलब एकटा जे छै अपन सिर्फ जे छै ओ सब उपस्थिति दर्ज केलथि, कोनो खास वोट नहि हासिल भेलै हुनका सबके। सदाय छलखिन हँ राजकुमार सदाय, हुनका मुक्ति पार्टी सब बहुजन मुक्ति पार्टी वोट एखन तक बहुत बहुत कम, बहुत कम। शंकर राउत छलखिन हँ सत्य बहुमत पार्टी से, हुनका जे छै 98 वोट एखन तक। मात्र 98, सौ से कम वोट, तऽ ई जे छै बहुत अथी छै। आओर जे छै हम जानऽ चाहब जे किसान पार्टी से छलखिन रामचंद्र राय, हुनका 242 वोट। 242 वोट। आओर इंडिपेंडेंट सबके की हाल छै, निर्दलीय सब जे उम्मीदवार छलखिन हुनकर सबके? छलखिन अखिल भारतीय मिथिला पार्टी से। अच्छा, हुनका बी के बाबा से नाम से प्रसिद्ध छला, हुनका मात्र देखियौ कतबी एते कम वोट जे छै, आशा नहि केने हेथिन, मगर बहुत कम वोट छै। तहिना प्लुरल्स पार्टी से छलखिन संजीव कुमार सुमन, हुनका 232। प्लुरल्स पार्टी, प्लुरल्स पार्टी पुष्पम प्रिया के पार्टी, हुनकर उम्मीदवार बहुत पाछू, मात्र 200 किछु वोट भेटलनि हँ। जन अधिकार पार्टी, जन अधिकार पार्टी पप्पू यादव के पार्टी के जे उम्मीदवार छलखिन सदानंद सुमन, हुनका मात्र 267 वोट भेटलनि, बहुत कम जे छै एखन। जे छलखिन निर्दलीय प्रत्याशी, हुनका निर्दलीय प्रत्याशी मात्र 137 वोट भेटलनि। बहुत अभयकांत मिश्रा छलखिन, अभयकांत मिश्रा निर्दलीय प्रत्याशी, वोट एखन तक भेटलनि 255 वोट, मात्र 255 वोट। तऽ हिनका से कोनो गंगोत्री छलखिन। हँ, गंगा 1370 वोट। गंगा प्रसाद गंगोत्री जे छै अहाँके हजारक आंकड़ा पार केला निर्दलीय में, ओ ऐसे स्थिति छलखिन एकटा निर्दलीय प्रत्याशी। हँ, हुनका 30 वोट भेटलनि। गणपति झा के सेहो 1000 के आंकड़ा पार करैत देख रहल छियै हम अहाँ, जे छै ओहो 1000 से बेसी वोट। निर्दलीय प्रत्याशी, उनको 589 वोट। 589 वोट, बहुत कम वोट छै। मदन कुमार महतो, मदन कुमार महतो निर्दलीय छथिन, उनको 2408 वोट। मदन कुमार महतो निर्दलीय में बहुत ज्यादा वोट, देखियौ 2400 वोट। तऽ हुनका देखियौ अहाँ से नीतीश मिश्रा आर जे रामनारायण यादव के बीच फाइट छै, ओकर बाद से दोसर तेसर उम्मीदवार वएह भेलखिन हँ जिनका एतेक वोट भेटलै हँ। राकेश कुमार यादव, राकेश कुमार यादव 1006 उनको भेटलनि। राकेश कुमार यादव के सेहो 1000 से ऊपर वोट भेटलनि हँ, तऽ इहो बहुत जे छै अथी छै। निर्दलीय प्रत्याशी प्रसाद यादव छलखिन, लक्ष्मण प्रसाद यादव निर्दलीय, एखन तक 245। हुनका 245 वोट, मात्र 245 वोट, बहुत कम छै। ई जे छै अहाँके लगातार। लेकिन एकटा चीज छै जे फुलपरास के अपेक्षा नोटा के छै, फुलपरास के अपेक्षा नोटा के कम वोट पड़लै एहि समय, जेना ओतऽ 1600 क्रॉस, 2000 से बेसी वोट पड़ि चुकल छै नोटा पर। एहि हिसाब से तऽ नोटा पर 574 वोट, मात्र 574। तऽ कोनो ई नहि छै, गलतियो सब कतेक आदमी दए दै छथिन, किनको जे इच्छा नहि होइ छनि, कोनो कैंडिडेट नहि पसंद अबै छै तैयो नोटा के टिपै छथिन। देखियौ तऽ नीतीश मिश्रा, नीतीश मिश्रा काफी हद तक आगू निकलि गेल छथि, और हुनकर जे मार्जिन छै 22-23 हजार से आगू छै, तऽ ओ बहुत ज्यादा मार्जिन छै। आब जे मैनेज नहि कयल हेतै हमरा सबके जे अथी लागि रहल अछि, बाद बाकी परिणाम जामे तक फाइनल नहि आबि जाइ छै तऽ किछु कहि नहि सकै छियै। तऽ रामनारायण यादव जे सीपीआई के उम्मीदवार छथिन बहुत पाछू चलि रहल छथि, और नीतीश मिश्रा भाजपा उम्मीदवार भूतपूर्व मंत्री ओ से बहुत आगू चलि रहल छथि झंझारपुर से। चुकल है जे 44,000, 44,000 भऽ गेलै हँ, 44,000 नीतीश मिश्रा के भऽ गेलै। वएह ठमा रामनारायण यादव के कते छै? 19,800। रामनारायण 19,000 भेलै, तऽ हिनको से वोट बढ़लनि हँ। तऽ ई जे छै लगातार जे छै वोट किछु ने किछु बढ़ैत रहतै, घटैत रहतै। 23,000 मगर पहिले फासला रहै से 21,000 मे आबि गेल। हँ, तऽ आब फासला जे छै कनि मनि तऽ घटतै बढ़तै, मगर जे छै से अहाँके लगातार नीतीश मिश्रा आगू चलि रहल छथि, आओर झंझारपुर विधानसभा के जे स्थिति अछि ताहिमे नीतीश मिश्रा जे छै से लगभग लगभग जीत के ओर बढ़ि रहल छथि। नोटा सेहो 600 क्रॉस कऽ गेल। नोटा 600, नोटा 600 क्रॉस कऽ, नोटा के कोनो खास अथी नहि छै, तऽ 600 क्रॉस केनाइ कोनो बहुत पैघ गप नहि छै। बाद बाकी नीतीश मिश्रा जे छै झंझारपुरसँ लीड कऽ रहल छथि, आओर ई जे छै से अहाँके जे छै मिथिला 24/7 लगातार अपडेट करैत रहत। अहाँ सब बनल रही एहि खबर से। धन्यवाद।